छौ तोरी के, मतलब दुनू कन्हा पर दुई घर के उठेबा। तऽ बाद में एकर वजन पूछलियै तऽ कहैए 55 किलो है, 50 किलो। अहाँके नहि, 2 किलो घटल रहे। आखिर 52 उठा लेलियै तऽ कनिए भारी मर्द भेलियै। बुढ़वा एते रहे, लंबा चौड़ा। बुढ़वा रहे तऽ 52 किलो उठा लेलियै, तऽ मामूली बात छै। बूढ़ लोग जब 52 किलो उठेलकै तऽ कम केना उठेलकै? बुझल। कोई बात नहि, 55 किलो बढ़बै छियै। घर के लेबै तऽ 5 किलो बढ़ा लेबै ने। पता नहीं, हम घर पर तो और नहीं खाइए। घर पर उठिए 10-11 बजे। आ सुबह हम फोन करियो, तू कहलियै या मुँह धोए रहियै, धोबो नहि करै रहियै, कि मुँह धोए रहियै? तखनी नहा कऽ हम खा कऽ घूमै रहियै। अन्दाज कए सकै छी। हमरा बनि जाइ छै सबेरे, लेकिन हम सुतल रहै छी। अरे तू तू तो सोया तो गया। सनगोइ कि नहि होइ छै, एगो बड़का होइ छै प्रजातिके सनगोइ, ई भेलै छोटकी झंठी। आ देखबैत रहै छै एनिमल चैनल पर, ओ सनगोइ जे सुति रहल तऽ ओकरा कतबो भालो गोजारी से उठै नहि छै। सनगोइ सुतैमे बड़ अथी, नहि सुतल तऽ ठीक छै, आ जँ नींद पड़ि गेल तऽ ओकरा एहन वज्र नींद ककरो नहि। सएह ई छै। वएह तऽ बड़ जी नींद नहि। सुतै दुआरे खाना नहि खाय, नहि खेबै, भूख नहि छै, कथी के तऽ सुतनाइ हेतै। हैं? सब मेरा देखा है, तेरा घर मेरा देखा है। अच्छा। सुबोधवा देने छी कि अहाँ बीच बीच में हिंदी दऽ रहल छियै? तेरा घर मेरा घर कऽ रहल छी। सुबोधवा देने रहै। नहि, ओ हमरा भए जाइ छै। कि देने छी सुबोधवा? है। हिंदी कतऽ तऽ बीच में के दै छियै, ठीक है छै। सएह तऽ, आ तेरा को मेरो को पता नहीं कोन हिंदी। तेरे को पता है तब मेरे को खाना है। आ यौ, आ मधुबनी की करऽ जाइ छी अहाँ यौ? मधुबनी? हँ। छियै अहाँ। के छै ओहो पर रिश्तेदार? शक छै ने हिनका। कोनो तऽ जरूर राखना अहाँ जेतै। किछो भी करबै तऽ हमरा सक्के चलि जेतै। के? ओ तऽ हेबे करतै। क्या ताहि दुआरे क्या टा लाइन जोति देलक? भगवा- सबके शौक भए रहलै है। हँ। नहि, उ वाला बघवा लाइन खाय नहि, नहि खाय, कोनो लोहरा दोसर मरतबे लाइन छै। करे। जे भी लाइन है तऽ फेर मधुबनी जोड़ने हमरा छै। आसान छै जेनाइ, बुझलियै? अहाँ भात लेबै यौ? हम जतऽ छियै ने, ओतऽ से 15 10 मिनट के रास्ता छै स्टेशन। किया ओतने टा भूख? आ जतऽ अहाँ लेबै गाड़ी तऽ लऽ लिअ। पकड़ै आब तऽ छियै, राति के ओ दिल्ली मोड़ हमरा से बहुत दूर छै। आब तऽ आदत बनबे ने पड़तौ। बात तऽ एके रंग बनै छै। कहियो ओना रोटियो मिलै छै, ई नहि सोचू। नहि नहि, ओ मिलै छै ने तऽ दिन बेसी के कलाकार मधुबनी छै चलि तऽ गेल। ई मधुबनी गेल हेतै सुतारै लए। मधुबनी हो, दरभंगा, सब अपने छै, मिथिले छै नहि यौ? हँ, मिथिला। हँ, मैथिली तऽ दरभंगा आ मधुबनी मे मैथिली। और अखन सीतामढ़ी मे चौरा छै। भेलै सब अपन। सब अपने छै, और कथी? बोलो ने, कथी लगल रह मधुबनी? आइए नहि गेलियै हँ। काज संगे हम काज नहि करैत रहियै, मधुबनिए जइयै। तू तऽ काल्हि एलऽ दरभंगा। झंझारपुरमे काज करी तऽ मधुबनी गेनाइए रहै, झंझारपुर गेनाइए रहै, घुमैयो लए मधुबनी आबि जइयै। काल्हि गेलियै किया मधुबनी? काल्हि कहाँ आइ एलियै मधुबनी दए। अच्छा, हँसै के कोई पैसा रखना होता? बुझ लगा सुति पर दै छै की पैसा? नहि यौ। साइड साइड बिजनेस ओ होइए हमरा रूटमे लगैए। हमरा आदत बनि गेलै, ओहि दए कऽ आबैमे हमरा आसान बुझाइए। एम्हर ट्रेन से उतरलहुँ, उम्हर गाड़ी लागल रहै छै, टाइमिंग तेहन छै। अहाँ जे हिसाबसँ चलै छै ने, अहाँके पागले बुझत। अहाँ जब तक मधुबनीसँ दर सॉरी दरभंगासँ मधुबनी जे जेबै, तब तक अहाँ तऽ एतऽ पहुँच जेबै यौ। कतऽ? कए घंटाके रास्ता छै? 1 घंटाके रास्ता छै। कोन छै 1 घंटा के रास्ता? अरे, 1.5 घंटाके रास्ता छै, मधुबनी करऽ जाइ छथिन ई। दरभंगा ओहि बाटे तऽ लेट लगै छै। 2.5 घंटा लगा दै छै ओ। तैयो तैयो हमरा लगतै, हमरा लगतै। नहि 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 नहि। दिल्ली मोड़ जे छै ने, से बहुत दूर छै, बुझलियै? दिल्ली मोड़ आ बसो के तऽ टाइम नहि हेतै भाय, तुरते तऽ आबि नहि जेतै। नहि, तुरंत कोई ले ओ टाइम आ से। जयनगर के गाड़ी हर सट्ठे चलै छै। हाँ, जयनगर के तऽ हमरा सिमराइयो से बड़ा मकसद छियै हमर मधुबनी। ठीक है। सिमराइयो से जयनगर के बस एकदम। बना बस नहि, ट्रेनो चलै छै ने। ट्रेन। सबटा तऽ जयनगरे जाइ छै। हाँ, जयनगर। बना घुमि घामि कऽ एलऽ नहि तऽ अखनी तोरा बस भेटती। बस तऽ जे छै, टेम्पूके तऽ बड़ा दिक्कत रहै छै। एगो आयल, सटा देलक हमरा, अहाँ कहै हँ दूसरा जायब, ठीक छै। हम बैस रहलहुँ। ताहिके बाद कहै जे एना ओना। ताहिके बाद कहैए कि जे कते भाड़ा दै छै? कहलियै जे कखनो 25 दै छै, कखनो 20 दै छै, 25 लए ई दुई रूट गप करे। 30 नहि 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 नहि। मने ओ हमरा आब आब खोलै छै जे रिजर्वमे लए जाउ। कहलियै नहि हमरा रिजर्व नहि करै छै। 30 या 25 दए दे रहियै। तहन हम बाधो बाधो चलि जेबै हम सेहो लोग। मतलब बाधे बाधे चलि एबऽ तू। अरे सुबोधवा दऽ दै छथिन तऽ किछु कऽ सकै छै ओहन ओहन व्यक्ति नहि यौ। नहि नहि बेसुधो के हमरा सब होइ छै प्रैक्टिस, बाधे बाधे छै। सुबोधवा के छियै? बुझि गेलखिन कोड वर्ड। आब एकरासँ पूछबै हम कनि खाय ला तब। एहने रहै छै जेहन बोतल छै, नहि यौ, बस बोतल छोटा रहै छै। ओहो समझ गेलियै। ओहो एकर मतलब मधुबनी वएह खातिर जाइ छ? नहि, मधुबनीए टा मे रहै छै? हर जगह रहै छै, हर गाँवे गाँव छै। जेबीमे ओतऽ कोई साथी हेतऽ? हँ, खेतमे। नहि नहि, हमरा ओ रूटमे आदत बनि गेल यऽ, दोसर हमरा आसान बुझाइए। तऽ ओतऽ कोई साथी हेतऽ ने तोहर? अरे साथी तऽ भरि दुनियामे छै, मधुबनीमे किया नहि रहत? हँ, मधुबनी साथी छै लै दै वाला। ओए यार, तुमो सुबधवे वाला गप करै छह। ओ सब नहि चलै छै, ओ समय चलि गेलै ओ सब। दालि लेबै, सब्जी लेबै यौ? नहि, भऽ गेलै। लेबै तऽ लऽ लिअ, एहन नहि जे हम कहि देलहुँ तऽ ओ मजाक ओ ओ चलैत नहि रहै बुझि छै। जेबै जे एतने पर रोकि देलकै। अहाँ खा सकै छियै। जते खा सकै छियै खाउ। ए,